आब हम शुरू कऽ रहल छी, ठीक छै? जी। मिथिला टीवी में अपने के स्वागत अछि। अपने देख रहल छी यूट्यूब पर मिथिला टीवी के लाइव प्रसारण। आइ 16 मई 2026 क पूर्वोत्तर भारत के वट सावित्री आ मिथिला यानी कि भारत और नेपाल के बरसाइत अखंड सुहाग फलदायक सुहागिन के महापर्व सफलता पूर्वक संपन्न भेल। आब सवाल उठत जे की अछि वट सावित्री आ की अछि बरसाइत। तऽ एहि पर चर्चा हेतु आइ मिथिला टीवी में स्टूडियो में हमर संग आजुक महिला अतिथि छथि आदरणीय रीति झा, जे एक शिक्षिका छथि। रीति जी, अहाँके स्वागत अछि मिथिला टीवी यूट्यूब लाइव प्रसारण में। रीति जी। जी, सब सब मिथिलानी का तरफ से रीति झा के ओर से बहुत बहुत प्रणाम, सबके प्रणाम करे छी हम। और आइ अखंड सौभाग्य के व्रत वट सावित्री के सब गोटा के हार्दिक शुभकामनाएं दै छी। सबके उम्मीद करे छी सबके बहुत बढ़िया ढंग से ई वट सावित्री पूजा मनाल गेल है, तो सब ठीक छै। हाँ रीति जी, अहाँ से एक सवाल अछि जे वट सावित्री आ बरसाइत में वैदिक आ व्यवहारिक की अंतर अछि, समानता और समानता की अछि, ई आर मिथिलानी सबके बतबियौ ने। वट सावित्री व्रत जेनाकि देखल जाय कि ई ज्येष्ठ ज्येष्ठ मास के मनायल जाइ छै और एहिमे जे वैदिक दृष्टिकोण छै जे वैदिक परंपरा वट वृक्ष के अत्यंत एकरा पवित्र मानल जाइ छै। तऽ एहिमे ई वृक्ष जे छै से त्रिदेव जे कहल जाइ छै, ब्रह्मा विष्णु महेश तीनू के संगम, तीनू के प्रतीक मानल जाइत अछि। तऽ एहिमे एकर जड़ि मे ब्रह्मा, तना मे विष्णु आर शाखा मे महेश निवास करै छथिन। तऽ वेद पुराण के अनुसार जे छै से वट वृक्ष दीर्घायु, धैर्य आर संरक्षण के प्रतीक अछि। व्रत मे के मध्य से नारी अपन सब सब गोटा सुहागिन स्त्री सब जे छथिन से संयम आ धर्म परायणता के संकल्प लैत छथिन। इएह दृष्टिकोण से एहि व्रत के मनायल जाइत छै। जेनाकि अहाँ बरसाइत तऽ ई एक स्थानीय बोली के अनुसार एकर असल नाम तऽ वट सावित्री पूजा ही छै, लेकिन स्थानीय बोली के प्रभाव पड़ला से एकरा बरसाइत कहल जाइ छै। अच्छा, दोसर सवाल अहाँ से अछि जे वट सावित्री आ बरसाइत के इतिहास पर प्रकाश डालैत बताउ जे ई पाबनि कोन युग में प्रारंभ भेल। हेलो। जी जी, ई वाला तऽ वैदिक युग से ही कहल जाइ छै, देखल जाइ छै कि एखन तक चलि आयल छलै हँ ई पाबनि। और ई कोनो बात नहि छै। दोसर दोसर एक और एकटा हमरा लग सवाल अछि जी अहाँसँ जी। कि वट सावित्री आ बरसाइत पूजा लेल बड़ गाछ किएक चयनित कयल गेल, एकर पाछू शास्त्रीय या वैज्ञानिक पुष्टिकरण की अछि, दृष्टिकरण की अछि? वैज्ञानिक रूप से ई वट वृक्ष अत्यंत उपयोगी मानल जाइ छै। ई बहुत अधिक मात्रा मे ऑक्सीजन दै छै, छै तऽ पर्यावरण संतुलन एहिमे बनल रहै छै। गर्मी के क्रम मे जे व्रत करे के एगो क्षमता रहै छै एकर छाया मे, आ अनेक पक्षी जीव जन्तु सब जे छै एकर आश्रय स्थल बनल रहै छै। तऽ ई वट वृक्ष जे अपन जड़ि मे आयुर्वेद के उपयोग एहिमे बहुत होइ छै जड़ि से, तऽ इएह लए कऽ वट वृक्ष के पूजा कयल जाइ छै। आर एहिमे शरीर के उपवास के दौरान एहिमे शरीर के विश्राम भेटैत भेटैत अछि, ताहि दुआरे मानसिक संयम भी एहिमे भेटै छै। इएह सब लऽ कऽ पूजा के महत्व मे वट वृक्ष के महत्व बहुत राखल जाइ छै। आर जतेक कहल जाइ छै कि अपना सबके अनुसार जतेक एकर शाखा फैलल रहै छै, जड़ फैलल रहै छै, ओतेक लोक कहै छै कि जेनाकि भगवान के आशीर्वाद ओतेक भेटै छै। हूँ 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 अच्छा, ठीक छै। मिथिला क्षेत्रमे व्रती बरसाइत पूजा काल अपन जांघ के नीचा की राखैत अछि आ कियाक राखैत अछि? एना तऽ जांघ के नीचा अथी धान धन्नी सब मिला कऽ राखल जाइ छै, आर ओहिमे से एक कतौ कतौ इहो देखल जाइ छै कि लोक कथा सुनै के काल मे बट के पत्ता भी राखै छथिन। कथा सुन सुनै कऽ सुनि कऽ आर ओकर बाद ओकरा तोड़ि तोड़ि कऽ ओ फीकै छथिन, एक एक बार पाछू एक बेर आगू कीना जे, आर एहिमे मंत्र कहल जाइ छै कि बढ़ लिअ और मार लिअ, ई 7 बेर कहल जाइ छै। जेना हुनकर 7 भाई के देहांत भेल छलै हँ, ओ 7 भाई के अनबा के लेल ई वाला कहल गेल छलै कि नहि, जे जतबा बेर कहथिन कि बढ़ लिअ और मार दिअ, तऽ ओतेक भाय हुनकर जिंदा भऽ कऽ आबै छलखिन। अपना मिथिला मे जे छै जे ई व्रत दोसर तरह से पूजल जाइत रहे, जेनाकि अपन हमरो सबके कथा सुनेने छथिन काकी सब, तऽ ओहिमे जे रहै से मने नाग देवता के पूजा रहै, मनसा माता के, ओहिमे ई कथा होइ छै जे कि बर के नीचा जे छै से साहूकार के 7टा बेटा रहनि, तऽ हुनका जे छै से जँ जँ बियाह कऽ के एथिन तऽ ओहिमे जे मनसा देवी रहैत रहथिन बट वृक्ष के धोधर मे, ओ जो कहैत रहथिन हुनका साहूकार के जे हमरा पूजा दिअ, तऽ पूजा देबऽ से मना केलखिन, कहलखिन जे हम जे छै से तऽ महादेव के भक्त छी, हम अहाँके पूजा कोना देब? तऽ ओ कहलखिन कि नहि, हमहूँ तऽ हुनके बेटी छियनि मनसा, आ हमरा पृथ्वी पर भेजलथि है जे अहाँ तिरहुत मे जाउ, हमर भक्त अछि, तऽ ओकरासँ जे छै से अहाँ पूजा लिअ, तऽ हम अहाँसँ पूजा लेबऽ लेना। और साहूकार हुनकर बात नहि मानलखिन, ओ क्रोध मे आबि कऽ जे छै से हुनका सातो बेटा के डसि लेलखिन। ई तऽ कथा ई से, पर आब लोक एकरा जे छै से बट सावित्री मने बट और की कहै छै सावित्री के पूजल जाय। हँ, और जे की जँ बट सावित्री के पूजा छै तहन तऽ एहिमे यमराज के पूजा होबक चाही, किनको तऽ यमराज से हुनका आयु छिन अथी मंगलखिन ने, मगर एहिमे तऽ से नहि होइ छै। अपना सबके मिथिला मे तऽ एहिमे विषहारा के पूजा होइ छै, नाग देवता के पूजा होइ छै, दूध लाबा चढ़ै छै। तऽ एहिमे तऽ कथा, एहिमे तऽ ई कथा साहूकार वाला होइया अपना सबमे, मगर आब देखियौ इम्हर हम जते हमहूँ देखै छियै अपना सबके मिथिले मे ई आंसर क्वेश्चन अथी अछि कथा अछि, मगर इम्हर जे छै से लोक सब बट सावित्रीये के कथा करैया प्रचलित अछि। हँ तऽ चलू ठीक छै। एकटा आर हमरा अहाँसँ क्वेश्चन छला, ई पाबनि के मनाबे के लेल मनाबे के मनाबे आ के नहि मनाबे ई पाबनि? ई पाबनि तऽ ओना सबके मनाबै छै, जतेक सौभाग्यशाली स्त्री सब छथिन सब मनाबै छथिन, लेकिन नहि मनाबै के वाला तऽ प्रश्न सब केओ के कहना चाही जे ई सब ई पाबनि जतेक सुहाग के प्रतीक होइ छै जे छै जे हँ ठीक है, बढ़िया कहले कि सब सोहागिन के ई मनाबक चाही। हँ, कियाकि ई व्रत जे छै से अखन सोहाग के छियै। सावित्री जे छै से यमराज सती के लऽ एलखिन, तऽ ताहि लऽ कऽ जे छै से ई मनाबक चाही। हँ, अहाँ जे छै से सबमे मने हम तऽ एते कहब कि पूरा मने भारतवर्ष में जहाँ जहाँ अपन मैथिलानी छथि और आरो सोहागिन, मैथिली क्यों पूरा भारतवर्ष के सब सोहागिन के जे छै से ई व्रत करक चाही, कियाकि ई जे छै से की कहू द्वापर द्वापर युग से महाभारत से ही आबि रहल छै। तऽ हमरा विचार से जे छै से तऽ सबके मना। तऽ अहाँ जे छै से की संदेश दऽ रहल छनि ई सब सोहागिन के? सब सोहागिन के इएह संदेश छै कि जतेक आस्था से जतेक नीक जकाँ ई पर्व के मना सकी। चूँकि पौराणिक काल जेना कि अहाँ कहलियै तऽ महाभारत वाला बात जे ओहि काल से एकर प्रचलन चलि एलै हन, तऽ जतेक आस्था हुआ ओतेक आस्था से ई पाबनि के मनाबी। आर जतेक आइ काल्हि के समय में की भेलै कि चक्का चौन वाला दृष्टिकोण से जे छै लोक केवल एकरा देखे छथिन कि पूजा केलो एकटा स्टेटस लगा देलो फेसबुक भेट गेलै, तऽ इएह चीज लऽ कऽ लोक पाबनि करै छथिन। लेकिन जतेक आस्था राखी ओतेक नीक बात छै। आ अपन मन में भगवान के प्रति श्रद्धा, पति के प्रति श्रद्धा, जेना सावित्री अपन सत्यवान के प्राण लऽ एलखिन तेहने ओहि सतीव्रता के पालन करी, इएह सब। ठीक। अहाँ अपन परिचय जे छै से अपना मैथिल मैथिलानी के बता दिअ जे अहाँके की परिचय, कियाकि हम तऽ अहाँके कोनो परिचय हुनका सबके नहि बतेलियनि, तें अपन परिचय बता दियौ। हमर नाम तऽ रिद्धि झा छी आर दू लाइन हम कनि पंक्ति कहि कऽ कहै लए करब कि मैथिल छी मिथिला वास हमर, मैथिल छी मिथिला वास हमर, हमरा सन जगमे भाग्य ककर, जाहि ठाम भिक्षा भेटे शिक्षा, के करत हमर माटिक पड़तै। ई पंक्ति बहुत सुन्दर हमर कविवर जे छथिन रचयिता श्री बलभद्र झा प्रेमी जी के रचना छनि आ हमर रिश्ता ओ पीसा लगै छथिन, तऽ हमरा ई रचना बहुत नीक लागै छै। हम एकरा गाबियो के कहियो कहियो प्रस्तुत करै छियै। तऽ प्रस्तुत करियौ, सुना दियौ मैथिल मैथिलानी के आइ पाबनि छै। जी जरूर। मैथिल छी मिथिला वास हमर, हम रासन जग में भाग्य ककर, जाहि ठाँ भिक्षा भेटे शिक्षा, जाहि ठाँ भिक्षा भेटे शिक्षा, के करत हमर माटिक परतर, मैथिल छी मिथिला बहुत नीक, बहुत नीक, बहुत नीक। अहाँके तेहने सुन्दर आवाज अछि, तेहने ई मिथिला मैथिल के लेल एक गीत अछि, मने बहुत मने नीक लागल, बहुत आनंदित लागल। ई बात अछि एकटा कि जतेक जतऽ जहाँ जहाँ गेलहुं हैं सब हम मैथिल आदमी और सब जे छै से खूब जे छै से अथी करै छै अपना मिथिला के। हम कहै छी जे अहाँके हमरा अहाँके बहुत नीक प्रस्तुति लागल, गीत लागल। जँ अछि एकटा एहन आओर कोनो तऽ गीत सुनबियौ दर्शक के। अहाँके आवाज बहुत सुन्दर अछि। जी। एकटा और गीत, एकटा और गीत मिथिला के ऊपर ही छै, पंक्ति सुनबै छी। स्वर्ग से सुंदर मिथिला धाम, मंडन आया राजा जनक गाम, जेहि टांगना बनला महादेव विद्यापति के गाम यो, स्वर्ग से सुंदर मिथिला धाम, मंडन आयाची राजा जनक के गाम। तमाम मैथिल के बहुत बहुत धन्यवाद। अपने एलहुँ रीति झा, एहिके लेल अहाँके बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। और अहाँ आबि कऽ जे छै से मिथिला टीवी में सब में समस्त मैथिल मैथिलानी के ई सुनेलियनि अपन, और ई वट सावित्री के बारे में जे बतेलियनि ताहिके लेल हमरा बहुत बहुत नीक लागल जे सब सुनती और करती, एहि व्रत के सब करथि और एकरा ई अपन अपना जे अपना तिरहुत के अपना मिथिला के जे ई व्रत अछि तकरा खूब जे छै से सब विधि विधान से करथि, एकरा खूब प्रचार करथि। जहिना पूरा भारत के लोक करवा चौथ व्रत के प्रचार करैया, हम ई बात कहब कि अपन समस्त मिथिलानी अपन सब जगह छी, सब देश विदेश सौंसे छी, तऽ हम अपना ई व्रत के जे कि हमर तऽ शास्त्रीय व्रत अछि, महाभारत में हमरा व्रत के जे से प्रचार है, देखियौ वट सावित्री सौंसे प्रचार है, जे कि तऽ जहन हम ई करवा चौथ जे शास्त्रीय व्रत नहि छै, तखन जहन सब लोग प्रचार कऽ रहल ये तऽ हमर मीन हमर जे ई व्रत वट सावित्री के, हमर कहऽ के पत अछि जे हमर जे वट सावित्री के व्रत है तऽ एकरा हम किएक नहि प्रचार करू? जी बिल्कुल। किएक नहि प्रचार करू? जे कि ई जे हमर द्वापर युगसँ हमरा शास्त्रीय मने हमरा भेटल अछि, हमरा शास्त्रसँ भेटल अछि, जेकि जे छै से यमराजसँ या साहूकार जे छै से ओतयसँ लऽ आयल। तऽ ई जहन हम ओ जे छै साहूकारसँ जे छै मने नाग मातासँ जे छै से ओ अपना सबके जे छै से लऽ एलखिन, आ जहन सावित्री अपना यमराज से लऽ एलखिन तऽ हम अपना ई व्रत के कियाक नहि प्रचार करू, है कि नहि? जरूर जरूर। तें हम इएह अहूँ से हम प्रार्थना करब जे अहूँ जे कहलियनि से बहुत अहूँ कहियौ मिथिलानी के, और हमहूँ अपना समस्त मिथिलानी से कहै छियनि जे समस्त सोहागिन एहि व्रत के करू आ नियमसँ निष्ठा से करू और अपना व्रत के जे छै खूब प्रचार करू, जे आरो सोहागिन आरो प्रांत के सोहागिन जे छै से ई व्रत के करैत। धन्यवाद आ अहूँके बहुत बहुत धन्यवाद।